अगर आप भी चाहते हैं संगम मैथिली के वीडियो आप तक पहुंचे, तो आप संगम मैथिली चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। ये दही ले जाइए। कोई बोलबो नहीं करे जाइ छै, जाइ छै गांव में आदमीए नहीं है। ये दही ले जाइए, ये दही ले जाए। ये कोई तो बोल दही ले जाइए, ये दही ले जाइए, एकदम ताजा फ्रेश दही ले जाए, एकदम ताजा फ्रेश दही। एक बार खा के बार बार ना ले। ये दही वाली। हाँ बोलू ना। अये नी सुनू ना ये। हाँ लेबै दही। त लेब अहाँ के नहीं त हम केला बजबै छी के। हाँ त लियौ ना। हे चार बगल घूम गेली आ कोई नहीं लगे। लियौ आओ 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 लेलियै आओ। कनी धराबू हे बड भारी है, धराबू धराबू। लाओ लाओ लाओ। हे निक से ना त टूट जेतै दही। बाप रे, अच्छा से धराबू, हिल जेतै त आराम टूट से जेतै। आराम से नहीं त छिलक जायत। हाँ हाँ टूट जायत। हाँ आइए। बाप रे बाप। हाँ बोलू। आइए। हाँ एते भारी केना उठबै छियै? अभी हम अयबे कलियै घर से। बाप रे, ये हम सब त दुए दिन में फंसैक जेबै। नहीं यहाँ सब फंसै के जायब, लेकिन हम नहीं फंसके वाली छी। अभी अभी हमरा सब आदत पड़ल ये नहीं। आइए, ये। हाँ ये कनी उघारू ना। नहीं यौ उघारब नहीं। एनते अहाँ झापले उपले लेब त लेब, ना तो उघारब नहीं हम। आ, उघारबै त कथी भऽ जायत? नहीं नहीं माछी उछी लागि जेतै। देखै छै कते माछी सब उड़ै छै। ये कनी के उघारू ना। नहीं नहीं उघारे वाला काम नहीं हम करै छी। दही कथी के छियै? कथी के दूध दही होइ छै? भैंसी के दूध के, गाय के दूध के, पारा के दूध के लेबै अहाँ? ये हमरा भेड़ी के दूध के। ये, हाँ ये, अथी के गधा के दूध के लेबै। ये सुनू ना। हाँ बोलू ना। उघारू ना कनी देख। ये नहीं उघारब, देखै अहाँ। त देखबै नहीं। आँख बंद करू हम देखा दै छी। आँख बंद करबै त हम केना देखबै? अच्छा ठीक है, झुकू ना झुकू ना, देखा दै छी। अच्छा मुड़ी घुसा के हाँ देखिए। मुड़ी घुसा देखू। देखलियै? बाप रे बाप, ए भाई बाप रे खटैन महके हो। हे एहन बात तो नहीं बोलिए। हम रात में दही पर लिया ढेर मरिया खटैन खा। हम बिल्कुल ना होया, हम कहीं चाखियो। अरे भाई लावा पैसा भाई, ला। ई दही नहीं खोने त आरो छोट भ जेतै। हे ए हमर दही से केन केन बीमारी वाला के रोगी वाला के निरोग कर देलकै। ये हाँ। हमरा त आश्चर्य लगे जे धुआं धारा एहन है आ केना खटैन महके है। बाप ए रे छी, बाप। ए केहन बात कहै छी यौ? खटैन महकै छै, राति में बनैली दही आ सुबेर लेले खटैन महकै छै। कहियो बाप जिंदगी में खैने नहीं छियै दही। कथी मिसा के बनेलियै दही? मुंह में के बिसा के बनेले दही। कथी में के बनबै छै दही? आइए आय दही हम खेने नहीं छियै। नहीं खाइ छी तब न बोलै छी। स्वाद नहीं आ जानै छियै केहन एते लगै छै। खटैन महके हबे बाप रे, भातो हे, घिना लेबे के कि नहीं लेबे के? हमरा दही के खराब नहीं कहिया। हर गांव के लोग हमरा दही के खोजने घुरे कि कहाँ गेले कहाँ गेले। अब तोरा खटैन महकै छै? आ खोजे हाथ से हमहूँ बुझै छी कैला खोजे हाथ। कैला खोजै छै? जन हम अपन चकाचक छी त हम दही के हम रखने छी ओहन चकाचक। ओहन दही तो कोई खेबो नहीं करतै। 25 ग्राम कनी हमरा चाखे ले हे देबै। खेला कि नहीं? पैसा लाब आ खरीद अपन चखैत रहे राति दिन। लेबही एकरा? तू कहे केना छै त नहीं लेबो। हे दुनू भाई तेरे छी भोर भोर में जतरा खराब करै छी। आय लेबे के तलन ना तो हम जाइ छी। अरे हमरा सामान के खराब नहीं कही है। के है जनाना के है? के है के है? तो तोरा की है हमरा पैसा से तोरा की मतलब है? कोन गांव के छियै अहाँ? कोन गांव के छी तोरा? हम कथी करके रिश्तेदारी करत या? ए त एते खटैन दही के हे लगते छी। खटैन हम नाम नहीं लिया दही के। खटैन दही है? आय बुझा जे तोरा के मुंह ना दही खाए वाला। हे भगवान, अहाँ सब कहियो खलिए नहीं दही से? अरे भाई एक त तू दूध कटू छै आ ई दही खेबे त और हार पाजर सूख जेतौ। हे दही खाब त कारी छी से गोर हो जाए हमरा दहिए जका। आ यहाँ इतना टा के छै से एते टा के भ जाए। ये। देखै छियै हमर दही खा खा के त कते पहलवान गे, बनि हमरा गेलै। जगह जे घर वाला रहितौ ने तोरा, तोरे जैसन घर वाला रहतै ने त दही खिला खिला के गोर क देबै। देखै छियै हमर दही कते गोर है तेहन क देबै। ये हाँ ई दही खटैन खटैन कैला लऽ लिअ? ये दही कनी खट्टे ना लगै छै। आय अहाँ के बुझाय कि कहियो खलिए नहीं दही। एक बेर हमर दही खा के देखबै त हमेशा बार बार हमरा नाम लेबै कि दही वाली छलै जे हमरा एहन सुंदर दही देखियौ। खिला। हाँ अहाँ के दही नीमन है। हाँ लेकिन अहाँ के खटैन खटैन महकै है। हे हमर दही खटैन महकै छै? हमर दही खटा नहीं महकै छै। हमर दही जे है हाँ। से भुल्ली भैंसी देखने छी, एकदम गोरका भैंसी जे होइ छै, तै भैंसी के हम दही लेलियै बना के। गे my गे देखी रे। आँय? हम एगो अबै छलै अहीं जका। हाँ। ओकर दही खिया के हमरा भाई के देखै छियै 5 हाथ के बना देलियै। त उ करिकवा भैंस के त हमर गोरका भैंस के है। उ भैंसी के खबै ना त अहाँ गोर भ जेबै, जनलियै? ठीक है। हाँ आ अहाँ के भाई जितना टा के से एते टा के भ जायत। ओला ने कहै छै कि लियौ। लू। हाँ ठीक है ल लू। हाँ ले लू। देखियौ। हाँ हमरा दही नीक लागि जायत। हाँ त बुझै छियै हम हाँ। सब दिन अहीं के लेब। त की त हमरो और दोसर जगह नहीं ने जाय पड़त, हम हाँ। वहाँ लगा के देब, बुझली? हाँ। हाँ लिअ। हाँ दही नीक है ने? यो नीक है, अहाँ खा के की कहै छी कि अहाँ एक बेर खा के देखो। हे नहीं देखऽ में लगे है बड़ सुंदर, लेकिन खटाइन खटाइन महके है। खाबै तऽ अच्छा लगतै। कोई सामान देखऽ में देखऽ लोग थोड़ा ही जानै छै कि अच्छा है कि खराब है। आँय? ओनाहिते अहाँ नहि कहियो खेने छियै ने हमर हाँ, भैंसी के भूलि हाँ। भैंसी के दूध के दही, हाँ। ताहि पर अहाँ केना लगैया? खा के देखबै ने तब अहाँके अच्छा लागत। अहूँ छियै इएह दही खा कऽ एते गोल। हाँ, देखै छियै हम केहन छियै चकाचक, तेहने अहाँ भऽ जायब। आ हमर भाई के देखिए ठीक भऽ जेतै ने हार भऽ जायत, हाँ एकदम भऽ जायत। कते कते जॉन्डिस वाला के रोग आँय? के केहन केहन के हमर अथी भैंसी के दूध के दही ठीक कऽ देलकै हन। ओला ने कहले कि अहाँ लियौ। आ हमरा भाई के लीवर रहे सड़ि गेल। ठीक भऽ जायत, जिंदा भऽ जाय। आँय? जिंदा भऽ ई जायत। तऽ जिंदे है और नीक भऽ जेतै। नीक भऽ जेतै, एकदम अच्छा भऽ जेतै। रे भाई, हाँ की करियै? कहै छ तऽ ले ले ने। हाँ देखी तऽ कनि कहता हो ना जतरा हवे खराब भऽ एते जाय। खुशामद करे है तऽ लऽ लै छी। ले ले ने। आँय? हाँ ल ल। हाँ, कते लेबै? कते लेबै? हाँ पूरा दऽ दियौ ने। पूरा लऽ लेबै? हाँ। हाँ तो जाब हे आ ओ जन काका कतेक 10 किलो के दैया। हाँ। अहाँ सब पैसा लेने आब 1000 रुपया जाओ, 100 रुपया किलो अहाँ के लगा देले। बोहनी पर खराब नहीं करू। 100 रुपया देबै? हाँ 100 रुपया अहाँ के, ओना तऽ 500 रुपया किलो बिकै छै, अहाँ के 100 रुपया देलियै। देखी रे भाई रे, 80 रुपया कोई पूछे नहीं है दही कहबै। है तऽ हमर अच्छा भैंसी के है ना, हम तऽ 200 रुपया बेचै छियै। जो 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 हम ए, तऽ ल ल, 80 रुपया दै छै, 80 रुपया दै छै, जा जा। कहै छै नीक लगतै तऽ सब दिन लेबै। हाँ तऽ हाँ तऽ कहै छै ने तऽ ओला ने कहै छै कि अच्छा तोरा हम 80 रुपया दै छै, जा ल ल। की करबी भाई रे? हे ल ल, तऽ हम 80 रुपया दै छी तऽ ल लू। हे ल लू ना, जतरा हमर जतरा पर खराब नहीं करू। 60 रुपया दियौ ने। है नहीं नहीं, हे 60 रुपया नहीं होत, 70 रुपया हम लगा देली। चलो 70 रुपया ल लू। नहीं 50 में देबै? ले ना, 70 रुपया लगा देलियै। नहीं ये हाँ रुकू ना। बोलू ना। 40 रुपया दियौ ना। है 40 रुपया दियौ। हाँ आ हम डेली आब अहाँ, हम डेली लेब। हे बड घाटा लागि जेतै, ओते नहीं कम करियौ। ए हमरो बात मानियौ ने, 40 रुपया रह दियौ, अहाँके हम डेली लेब। हम कहाँ कहै छी कि हमरा एके दिन से डेली हमहूँ अहाँके देब, लेकिन हे बड हे घाटा लागि जेतै। 60 रुपया रह दियौ। देखै हे, छियै हमर भाई। हाँ तो हम आइ तक देख कहै छी, सुनो ना, तो हमरो कुछ मजबूरी समझो ना। चलो हम 60 रुपया लगा देंगे। रे भाई 40 रुपया ठीक हौ? कहै छ तऽ 30 रुपया में ला ने। हे 30 ओते कम नहीं रुपया में? करियौ। हाँ 30 रुपया में देबै? नहीं नहीं ओते कम, चल 50 रुपया एक फिक्स दाम अहाँके 50। देखियौ हमरा घर के गार्जियन भाइये है। हाँ हमर देहे दशा तेटा से है। हाँ भाई है हमर गार्जियन। अच्छा तो यो आँय? सुनो ना, तो चलो हम सब 50 रुपया लगा देले, अहाँ के दाम ना हमर दाम, हम 50 रुपया लगा रे देले, भाई। 50 रुपया ल लू। बहुत महग कहै छ। आ, आ, की करबही तऽ 30 रुपया तू कहै छलियै। हाँ 30 रुपया देबै? नहीं नहीं, 50 रुपया, 50 रुपया। 30 रुपया दियौ ने, सब दिन लेबै। हमे कहि देलहुँ तऽ हमरो बात कहाँ कहै छी कि अहाँ नहीं लो, हम कहै छी तऽ अभिये से लेवे के स्टार्ट कर देले कि हमरा सुनो ना, तऽ- हम 50 रुपया कहै छी। तऽ चलो 30 रुपया दू ने। चलो अहाँ के बस 40 रुपया लगा देले, अब लास्ट दाम हम 40 रुपया लगा देले। ना आब नहीं कम करब। हमर भाई जे कहतै सेह हम करब। नहीं केना रे भाई। केना रुपया लेबै आब? हाँ 30 रुपया। नहीं 30 रुपया में 40 रुपया लगा देली हम, चलो 30 रुपया दियौ। नहीं 40 रुपया। रे भाई 30 रुपया देते तऽ सब दिन लेबै ना। अहाँ सब दिने लेबै। अहाँ सबके लेबै के है कि नहीं लेबै? डेली के पैसा देब अहाँके। अहाँ लेबै 40 रुपया कि नहीं लेबै यहाँ से बस? नहीं ले, हम 40 रुपया नहीं। छोड़ू नहीं जो, चल तोरा सबके मुंह न खाए ये। सारा धुआं सब पी रखना के घर दाल घर ना में कुल है। खराब कर के मुंह कान लगे बंदर सन के चट्टा सब के कुत्ता सब के रे सारा धुआं का जीवा हम ही मिलल भोर भोर तोरा जतरा खराब करेला। देखी रे भाई। जाय छी छोड़ा बात सब कहाँ के चट्टी ए, सारा धुआं सब बात बात में जा भाई। तोरा मुंह नहीं लगै छै, बात तोरा में हमर जा दही भाई। खैबे। ए, ले, जाने ले। चलो, सब दही छीन के खा ले। आ रोज तू हमर दही लेबे। देख लू, देख लू। सब दही खा ले। मारो के हम मुँह झाड़ि देबो। मुँह चाही, मुँह चाही चिकन खाय ला दही के। ए ने वाला दही खाय छै रे। गाड़ पर एक दिन भी तऽ ले। पार नहि लगै छै, 10 दिन तो हमरा देख ले, दही छै। गाड़ पर भी उठौने ले। करै छै। सारा धुआ टट्टी हुआ कहाँ के। जहन छियै ने तहन हमर दही खाय छै। देख लिअ बात चीख में के जा देखै। बाजत। रे बाप जिंदगी में खाय छै कहियो दही। अहाँके हम कहै देखै छली छै कि नहि? दही के आइ। अहाँके से दही कहै खाय छली कि नहि? कथी कहै छली? आइ? 30 भरि रुपया दिन अभी तक हम बेच के चलि गेल रहै छी गाँव में। अहाँ- आ तऽ सारा धुआ पर फुटा के हमरा टाइम बर्बाद कर अहाँके देलक। कहली कि आइ? नहि जे अभी 30 तक रुपया दिअ हम सब दिन लेब। ए, आँय? तोरा 10 रुपया नहीं जुटतो रे, पैसा हो 10 रुपया खाय के, मुँह चिकन हो तोरा। हमरा नहीं पहिले पाइ से कि बात नहि? करिए हमरा दही। भाई के है कि 10 नहि? रुपया तोरा नहीं निकलतो, तो सब दिन एक दिन के तो पारे नहीं लगतो, तो सब दिन दही खाय छै। तू तोरा जब दुआ। करबे तऽ तब हे, मरत चाही रे, के तोरा देखे से जाके कह देबो। हाँ। सारा धुआं गाय पर फुट्टा पर कहाँ दही के? छीन के खा देबो। पर फुट्टा सारा धुआं हमर जतरा खराब कर देलक। भोरे भोरे अभी कई गांव में बेच लेने रही थी दही के। सारा धुआं भोरे भोरे हमर दिन खराब कर देलक। अभी तक हम पूरा बेच लेने रही थी। अच्छा सारा धुआं धुआ टापी वाला को टूटा सब कहा के की दिन भर भेल सतरा किया गरियबै की जाइ कहू छियै? बौआ दही के हम बेच गेलियै हाँ। मिल गेलो दुनू भाई सारा धुआ टटीवा के छलै के नहीं हाँ। अहाँ कै रुपये लेबै तऽ रुपये लेबै रुपये लेबै लास्ट में नहीं लेलक दही आब तखन से बैठै ने बैठै ने ताहिमे हमरा भी तोरा कते धुआ पुता- धुआँके पोता आँय? बेचै छियै? दही बेचै छियै ओहो, दही दही गारि बेचै दै छै छियै। छौड़ा सब अये, कुत्ता सब सुनू ना। हाँ बोलू ना कनि रखतौ तऽ कनि हम दही देख के लऽ लैतहुँ। अब अहाँ लेबै तभी हम नीचा उतारब नहीं तऽ नहीं हम नीचा उतारब अहाँके दही कोई नहि लैया? नहीं अभी अयबे केलिए घर से ओकरो लग बैठल बैठल बकतुती करत रह ससुर दुआ टटीवा सब दिन बर्बाद कर देलक। कनि उतारू ओतऽ। अब उतारू उतारू तऽ। कनि धराउ ठीक से धराउ। अहाँके किया नहि कोई दही लैया ये? ये किया नहीं हमर दही लेतै? दही हमर खराब ये जे हमरा कोई दही नहीं लेतै। अबै छलै तऽ कहलकै हमरा दही दियौ, पैसा रहतै तब ने। मुँह कान चिकन छलै ने, कहियो खैने छलै कि नहि खैने छलैया। पैसा रहै छै से ने दही लै छै, सब आदमी थोड़ा ही दही लऽ लै छै, सामान लऽ लै छै। हे हमरा तऽ शंका होया दही में किछो मिलायल तिलायल नहि नहीं होइया? यो दही एकदम अच्छा है, मिलायल कथी रखबै दही में? बेचै छै हमर एक दिन के धंधा थोड़ा है, सब दिन के धंधा, तऽ मिला कऽ कथी बेचबै? तऽ दही निठुर छै ने? हाँ एकदम निठुर दही छै, अहाँ लियौ ना। हे की कहू अथी बात छै कि हम ककरो बतबै नहि छी, हमरा बाबा सिर भऽ गेल अछि। हाँ तऽ बुझलियै? दही खाउ ने, एके बेर ठीक भऽ जायत। तऽ हमर दही डॉक्टर लिअ। डॉक्टर कहलकै कि ठंडा चीज खेबह तऽ तोरा मतलब कि आराम मिलतै। हाँ हाँ ठीके कहलक हन डॉक्टर। केना दै छियै दही तऽ? तऽ 80 रुपए किलो दै छियै। आँय? 80 रुपए किलो। हा ये देखै छियै दूटा गाय हम बन्हने छी अपना दरवाजा पर, अखन बिसैक गेल छै ताहि दुआरे अगिला महीना में बच्चा देतै। आँय? तऽ केना लेबै अहाँ? तऽ कनि रेट बड कहै छियै, ओते एते रेट तऽ मे 80 केना रुपए तऽ हेतै? सब जगह मिलै छै, तऽ हम केना, हम रातिमे ताजा ताजा दही लेलियै, हम भूलि भसि के दही आ रातिमे बनेबे केलियै। तऽ हमरो सबके देबै। एकटा बिजनेस अहाँ करै छी, गाम में अबै छी बिजनेस करे के हाँ, लेल हाँ। आ हमरा सबसँ हमहूँ भेलहुँ गुआर माल जाल पोसने छी, काल्हि के डेट में दूध के जरूरत पड़त तऽ अहाँ जते लऽ सकै छी अच्छा, ठीक हम है। दै लए तैयार हाँ, छी। हाँ, तऽ तऽ एहिमे कनि रेट उट सही कऽ देबै तऽ ने। तऽ चलू अहाँके हम 70 रुपए लगा लेब। हाँ लियौ, हमरा दिमाग नहि खराब करू, हमरा और गाँव जाय के लियौ। 50 रुपए नहि हेतै, हमरा लए बाउ 50 रुपया देने हैत। सर धुआ से देखै छी दिन भर हमरा टट्टी ये सब के अहाँके गारि पड़लै ये? गारि हमरा के पड़त? सारा धुआ टट्टी वाल चढ़ा सब छलै, आब ढंगा सब कोन से चोटा सब की कहलक सारा धुआ उ सब गाछी वाला हाँ, हाँ, एहि तरह टाइप के तऽ घुमैत रहै छै। उ छौड़ा तऽ पल देख करा बेलगोबना के आ उ छोटका टाइगर जे छै, छोटका के छलै एगो भुटका। हाँ एगो तना के छाड़ा छलै, एगो बड़का करिका छाड़ा दुनू छलै। सी नंबर के खच्चर छै, ओकरा दरवाजा पर नहि जायब। आँय? उ तऽ अहाँके मुँह ठोर देखै छै, उ दही थोड़े लैते। ठीके कहै छै बौआ, भरि दिन तखनी से बैठले सब 2-3 घंटा बैठलियै आ कोर अथी पौआ नहि लेलक दही। अथी दही जे हम लेब तऽ हमरा कनि घर में कामो छै, भंडारा उंडारा करबै। हाँ तऽ लियौ ना, तभी हमरा तऽ पूरा पूरा भर के तसला। पूरा के कते दाम दे? तऽ कै रुपए लेबै अहाँ? 50 रुपए कहलियै ना, तऽ 50 रुपए से 10 किलो है दही, 500 रुपया भेल। 500 रुपया हाँ, भेल। हाँ। ई 50 रुपया लिअ आ बर्तन बाद में लऽ जायब, से हेतै? नहीं बर्तन लाओ ना, फिर काल्हि हम यही बर्तन जा लेबै। जा जा तऽ साँझ में लऽ के चलि जायब बर्तन, आबि के भोजो खा लेब। अच्छा ठीक है, तऽ लऽ जाउ। एबै ने साँझ में? हाँ, हाँ, लऽ आँय? जाउ, हाँ। तऽ इहो रहऽ ने दियौ, किया अथी करै छी, लऽ के हम ई राखि अबै छी। आँय? ठीक है जाओ। जाउ तब अहाँ हाँ। आब की हाँ, गरिएबै नहि ककरो खाली? नहीं गरियब के, आब जाओ ना, अब हम बिक गेलै तऽ पहला गरियबै, जाओ। अहाँ तमसाइ नहि ने छियै? नहीं ये नहीं तमसाइ छी। नहि तमसाइ छी कनि? हे नहीं तमसाइ छी, जाओ। आँय, नहीं आहा। जाओ जाओ। एक तऽ एहने दही वाला नहि होइ छै जे पूरा दही हमर लऽ लेलक। एहि तरह दुआटा की बात बाप जिंदगी में खैने नहि छला, दिमाग चाटि कर हमरा तखनी से खराब कर देने छला जतरा के। चल आब एकरे हम सब दिन के दही देबै, एकरे लग से हम चलि जेबै।